के दैया चाय पत्तियो नहीं है। ओते ठंडा में चाय जे नहीं पीबै तऽ हमरा तऽ बोखार लागि जेतै, माथा दुखेतै। ए सुनै छियै? हाँ। एनी आउ तऽ। कथी है? हे हमरा चाय पत्ती कनि के आनि दू ने, चाय पीब। देख जे शीत पानि जकाँ गिरी है। तऽ कतऽ से लाबि दू? दुकान पर से। डमरू दुकान पर से? हाँ, ओकरे दुकान पर से, पियरका पन्नी में होत। हाँ। से वाला लेब, उ नीक होय है। हेतै। बुझलियै? जल्दी लऽ के आउ। दालि सीटी मारि देतै तऽ तरकारी चढ़ा देबै, तबे चाय पत्तियो लऽ कऽ चलि देतै, चाय पी लेबै। मन होइया जार में दोकान के बंद कऽ के सुतले रहिती, लेकिन आब सामान तामान दऽ देने छियै, नहि बिकती तऽ फोन पेट मुँह केना चलतै, ताहि दुआरे खोलि। ओ डमरू। ए, हाँ। कहले चाय पत्ती है? चाय पत्ती हाँ है के की? हाँ, या ये पियरका वाला। हाँ। दहत एकटा। एगो कह दू गो लऽ जो ने या जो ना। दूगो कै रुपया वाला ये? 20 रुपया वाला? हाँ, 20 रुपया वाला। तो सुनो ना, कथी कहलिया, एगो सिगरेट दाना ना। है सिगरेट कैला चाही तोरा? पीला पीला दाना एकटा। ए, सिगरेट लेबी ना? हाँ, एकटा दा। आ सुन है डमरू। सिगरेट आ लेबी? हाँ डमरू, एगो सुनो ना, कल सिगरेट दिया हमरा घरवाली के नहीं कहियो। मोर हम केलक, हमरा तऽ सामान बेचऽ के काज है ने। हाँ, हमर घरवाली केनाहितो के पूछता खाली आइ रहो के तऽ नहीं कहियो सिगरेट दिया, खाली कहियो चाय पत्ती लग गेली बा। होते पैसा ना। पैसा दे ने तऽ। पैसा हमर घरवाली देता। उ देतौ? हाँ, हमर घरवाली देता। अच्छा, हमरा टाइम मिला के हम चलि जेबौ। तऽ ओकरा से मांगनी जी सिगरेट के ढुआ, चाय पत्ती के मात्रे मंगिया। हाँ, चाय पत्तिये के मंगबो। हाँ। जो। अर्जुन, अर्जुन रे। ए, के है? कतऽ छियै? बाड़ी में छियाली। रुका, कथी कथी कथी? चल ना। कतऽ है? हम नहीं जेबो। केले रह? वह ने नहीं जेबो हम। ओ भाई, कथी भेलो? नहीं पी छी से? पिए छे हम, अपने ढुआ के पियब हम, तो ढुआ के नहीं पीबो। रे भाई, सब दिन तू हमरा देने पी छला, अपने ढुआ के पीबे। झगड़ा हमरा संग झगड़ा भेल हौ? झगड़ा भेल रही तऽ हम बचतियै। चल ना, पिताल छै। हो, पितायल नहीं छी, हमरा डर लगैया। कथी के डर लगौ रौ? तोहर घर वाली ऐसे पहने रहे कि नहीं पकड़ने, आ कहूँ फेर जे जान गेलै कि अर्जुन जोरे ई जाई पिया तऽ कथी कथी फेर अर्जुन में सिखेलकिया। सर, आब जानते तब ना, चोरा चोरा के पी छी, चोरा चोरा के थोड़ी जान देबी आब। ओ केना पकड़ा गेल रहा तू? वो बेजी कहने रहा कि नहीं जानते, जानल की कि नहीं? जानलकै ने, ओहि बेरी जानलकै ने। हाँ। एहि बेरी जान देबै। आ मौगी के पतिया देने छी, क्रिया उरिया खा लेने छी कि आब सिगरेट कुछो नहीं खाइ छी। आ पतिया गेलै मौगी। पतिया गेलो? ओ। तैयो हमरा नहीं मन मानी हो, तू चल जा अकेले है। दू भाई, चल चल। सुन ना, तब पिहा। हाँ। तो एक घंटा बाद घरे जाए पड़तो। हाँ, एक मुँह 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 खत्म भऽ जेतै ने तब घरे जेबै। माटि रगड़ि लिहा। चल। हाँ, चल। बुझलियै, चाय पत्ती पटकि देलकै आ उड़ान मारलकै कोइ फुट्टा। तनिका जे खाना में हमरा मदद कऽ दितै तऽ ओकरा लखवा मारि दितै बजर खसुआ के। घुमनाइ से फुर्सते न। हे हे हे, कतऽ फेर ओकर संगत पकड़ लियै? ए, जाइ छी घूम, कनिका मूड फ्रेश कर। सिखबै छी हमरा? हमरा सिखबै छी? ओकरा जरे अहाँ घूमऽ जाइ छियै आँय? देखी रे, देखी, अखनी कथी करे जाइ छी से कहते रहो। नहि होतै ओकरा जरे जनाइ, चल तो घर में। हाँ, खाली घरे में घुसियाल रहू। कनिया छी हम। तऽ कनिया नहि छै तऽ दोसर लोक नहि घूमऽ लागी? इहे अर्जुन में है तऽ। हमर दोस्त है तऽ हम अपन दोस्त जरे आ नहीं कहि दै घूमब। छी ओकरा जरे नहि होतै जनाइ, से बात बुझलू। चल। ये। भाई, चलू ना। देखी तऽ, देखी तऽ, भने कर फुटा। तू कनका या घरे तोरा हम सब संगत नहीं निकाल दो तो फिर कथी ला? घर में लाखे काम है से नहीं सुझाइए, आ टूर मारना में होया गंज पिया जोरे। खाली आया ना नहीं बांध के झिझिर में घर में धो दल तो फिर कथी लागी? ए, के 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 है घरे? ए कनिया, यही अच्छा। कथी भेलै? कहलियो ह जे दुकान पर गेल छलै रूपचंद चाह पत्ती लाबऽ, ओहि के पैसा मांग अलियो ह, लाबऽ। त दऽ दै छी ने ढौआ, चट्टे चले ले मांगे ला, अखन जे तऽ लइए कैली। नहि, तो सब बिसरि जाइ छ, ताहि दुआरे मांगे आबऽ पड़ैया हमरा। कते रुपया भेलै से कहू। 40 रुपया। दूगो लऽ के आयल है? हाँ। हाँ, तऽ कनिका देर में हम 40 रुपया पठा देबै एकरा दोकान पर। ए, कनिका देर, वही का देर हम नहीं रुकबो, लाब, हमरो लाबऽ जाय पड़तै सामान। हम कथी कहै छियै, दऽ देबै एक ढौआ, बुढ़ा नहि लेबै। आरो कोनो सामान तऽ नहि लेलकै कि नहि? नहीं, कुछो नाशा नहीं। उसा? हाँ, हाँ। हाँ, तऽ चाहपत्ती ठीके लेलको आ अइलो ह। होते, हम पठा दै छियै ढौआ। जाउ ने, कते बजने है। होतै, जल्दिए पठबऽ, जे कहि दै छियौ। तुरंते चलि अबैत रही मांगऽ लागी। एकटा एकरे दोकान देखले मर्दाबा के, आइ दिन से एकरा दोकान पर जइबे नहि कर। एहन जगह पीबै ने जे हमरा बहू के बाबुओ नहीं पता लगब सकते कि हमर घर वाला करे त करे की। रुका ना भगला कत आय रहरी के पता खाता रे चल रहा कोचा ना हो पाव मक यार जते मौकी हो एको रति तोर घरवाली के भनक लागि जेतो तो हमरा मार के फेंक देते। तेहन तेहन बात जे कहैत रही बुझाइत रहे हमरा कान में से खून बह लागत। डंटे तब ना आब रहरियो पता खा ले ना। बढ़िया लेखा रस चूस रस चूस। केना ने केना लगे। रुका मटिया दे छो किनका। आ सार माटी दऽ देलक। ओ माटिए लगे त मटिए रह। आ देखिए हाँ रहरी जी का आबे कते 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 का आयल छी कभी रहरी के दतमिन का आयल छी। बनि गेलै चाय। कने एना वाला फूक मारू ना। जदइया गे कोर फुट्टा तू सिगरेट पी के छै। सिगरेट नहीं पी लिया रहरी के दतमिन के लिया सिखबै छै सिगरेट पी के आयल छै आ रहरी के दतमिन कर ले बोलू नहीं बुझती मुगी। देखी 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 एगो में दूगो लगा के आ चाहे छी मर्दबा के थूरी आय कोर फुट्टा कही का नहीं तन आयल छै सिगरेट पी के आ छुपवा लागी कथी कहां खा के आयल छै से मुगी नहीं बुझतै आय। हम सब दिन पिटाई खाइ छी सार कुछो नहीं खाइ छी मर जो कोर फुट्टा कही हमर क्रिया खाई त नहीं पीने छी सिगरेट तोर क्रिया खा के कहै छी हम नहीं पीने सिगरेट। अपना माता के क्रिया खोता खो ना। अपना माता के क्रिया खा के कहै छी हम नहीं पीलिया। आ तैयो तू सब दिन हमरा चटिया में छै। भगवान क्रिया खोता भगवान मर जा। हम सिगरेट पी रहे थे तो हम क्रिया गए थे त नहीं कानून ना नहीं पीने छी सच्चो नहीं पीने छी। चलो एक रात अर्जुन जले का तो चल जाए छे त आ सिगरेटे पी लिया आ गांजा पी के आयल हम आ खैनिए के ले गलती है हम बुढ़बा अहाँ नहीं पीने छियै। चुप नहीं कानू नहीं पीने छी ना क्रिया खाइ लेलियै हमरा विश्वास भऽ गेल। चुप नहीं कानू देखी तो चुप हम नहीं कुछो कहब। चल चलू घर में। नहीं भैया विश्वास आ गया तो अर्जुन से जाओ पूछिएगा पूछ लूंगा ओकरा से। अर्जुन सा नहीं पूछबे अर्जुन से हम। चलू घर में चलू नहीं कानू चलू चलू अब त क्रिया खा छी त नहीं हम पीने नहीं दू कहीं का चाय लोल पकाबै छी होते हम लोग कहबै छी चाय जल्दी लाओ। बाबू बाबू सारे ते नगरानी करती तो मुगी पतिया जीते के बने मायो के क्रिया खा लेली बाबू। हे भगवान माफ करिया झूठे के क्रिया खेने छलिए। चाय ला ला नहीं कानू जार में कहीं कियो नहीं होते। लो तो धौआ भ गेल है ने। हां भ गेल की आ कहलिया भैया कहलिया हमर मर्दबा एकरा में सारो कोनो सामान त नहीं लगे रे जो सब दिन ल जाय छली पहिले। ए पहिने त ल जाय छलो सिगरेट खैनी कथी कथी सब ल जाय छलो लेकिन आब नहीं ल जाय छो। नहीं नहीं भैया हमरा विश्वास नहीं होय है। कहू तो एकर मरलबी माई के क्रिया से हमर घर वाला कुछो नहीं लगेले या। हम केला क्रिया खाओ हमर घर वाला क्रिया खैल कहिया लेकिन हमरा ओकरा क्रिया पर विश्वास नहीं है मन नहीं माने है कि नहीं कुछो लक गेल होती। उ छारा नहीं पी त नहीं पी त खात नहीं क्रिया क्रिया खाइला के डराई है। एक तो हमर my नहीं है दुनिया में आ ओइ सार के लगी हम अपना my लगा के क्रिया खा लो। कथी गुनुर गुनुर करी भैया छुपा के मन है की नहीं कहलियो ह जे पिए छो ए पिए है त कथी लगल रे से कहत ना। दिन में 10-12 गो सिगरेट ल जाइए पर भेलै ना आ कत झूठ बोल छल कोर फुटा बोल हम कुछो नहीं ले लिया मौगी आ 10-12 टा। तो कनिया हमर नाम नहीं कहियो तो घर वाला कहने छो जे नहीं कह। ठीक है हम एकर नाम कैला कहबै हमरा कोन अपना बुद्धि नहीं से से है नहीं कहिया जा। अरे आ जइहा 5 के चल जइहा नाच के। हाँ सार भरक जाय है जना दलकी अभी सब दिन। अरे भाई कथी करै छै झाड़ा फिरै छै। रे साले त याना कथी कहै छै सारण टटले बोली खाली बजैत रहै। तोरा देखाइ नहीं हो झरना सर अभी छियै। सिगरेट पी के गेलियो नहीं तखिन ता। हाँ तो बो हमर मुंह सुंगलक हुआ तो पकड़ा गेलो नहीं नहीं पकड़ेला गंदे नहीं पता चला देलिया। आ बेसी जब मारपीट केलकै तो खूब कान लियो खूब कान लियो तू। ओ आ माई के आ बाबू के आ अपना घरवाली के सबके क्रिया खा लेलियो मुगी हे माई, हे त क्रिया केला खा ले छ मुगी के पतियाबे के लागी मुगी पतिया गेली ग पतियाबे ला माई के क्रिया खा ले छ तो भगवान से माफी मांग लेलिए फेरो झूठे के कि भगवान हमरा से गलती भ गेला झूठे के क्रिया खेने छलियो बड नीक एहने क्रिया खाइते खाइते एक दिन मतारी के पठा दियो ऊपर ई एनिया बता आ बौआ कते काम हो ई लेना हम कह देबो पूरा हाँ, अइहा साँझ में राम जाना के हम छे कथी है? ओ छोड़ कर फुट्टा रुक ना नहीं कुछ नहीं कुछ है तलाश कर लेना ओए हम कथी लऽ कऽ चलै छी तोरा मन केकर ही हमरा बाप के कि हमरा भाई के कि केकर है ई अर्जुन के ई अर्जुन के ए एक के चैला मारबो कथी हमर फुट्टा ई बचन खसुआ त एक नंबर के हवा तब मेरा बाप बहन ने पूछे हवा भाई बहन ने पूछे हवा नासा छूट तोरा ई सिगरेट सिगरेट बड़ प्यारा हो नहीं अब कथी? हम तोरा जरे रहबे नहीं करबे सुनू ना कथी सुनता कथी है अर्जुन- हजार दिन तोरा हम कहलु नहीं ई सब हम नहीं झेल सकै छी तोरा ला नहीं रहबो नहीं हमरा त झेल पड़त बुझले सुनू ना ई ये छड़ा कल के लऽ के आबऽ भैया एकटा सिगरेट तऽ ओकरे लागी लऽ के आयल छलै हमर नहीं मैं हाँ, मरी मैं मैं मरी मरी तू मरे पक्को फुट्टा अखन तो कनका देर पहले क्रिया खेलिए नहीं आय अखनी हम गेले पूछ डमरू भैया के उ कहलागा हमरा बज्जर खसा दुनु झूठ बात में त एक नंबर हबा ई तऽ अब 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 नहीं करबै अब बे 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 करा कर आइ दिन से नहीं करबै कोनो गलती ई तोहर सब दिन के नटंकी सब दिन के मौगी नहीं खाइबे मौगी नहीं पीबो ये चीज आ फेर उहे करनी ले पकड़ हम तोरा जरे रहबे नहीं करबे गे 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 सर तू सार कह देती हमर है तखिन त सार झगड़ा होइतै हम केला कहू हम मार खाइ के चल जे सार देखो तू चल जेते रे हो हो पकड़े ना रौ भाई लफड़ा बुझाइ सीरियस भऽ गेलै देखऽ पड़तै रहबे नहीं करबे एहि घर में हम एकटा सब दिन के नाटक कर फुटा देख ना ई कथ कथी ई फेंक दे छी लू लू फेंक दे छी फेंक फेंक देली आ पूरा राख आ पी ओहिसँ हमरा आब कोनो मतलब नहीं है सब दिन तोरा बच्चा छै घर के पिएबा सिगरेट नहीं पी दारू नहीं पी गांजा नहीं पी भांग नहीं खा अब अब नहीं पी देखी है ये गंगो जी में जाके दुकान पकड़ के क्रिया खेबे तैयो नहीं मानबो एक बेर हमरा माफ कर दू एक बेर हमरा मात्रे माफ कर दू आइ के बाद हम कहियो नहीं नाम नाम लेबे नहीं सिगरेट के नहीं खैनी के नहीं कुछो के नहीं इहरे कोर फुट्टा कहेगा बेवकूफ बुझे छी हमरा मौगी के बेवकूफ बना बना के राखू घर में तू तो सब दिन पिए खाइ छै आ हमरा ले झूठे के क्रिया खाइ छै चांस लास्ट चांस पाओ फुट्टा सब दिन बेवकूफ बना के रखे अब नासा ने छूटते त हमरे छोड़ ना दे गाय गाय नहीं रे पुत्र ये ये अहाँ कतौ नहीं जाओ आइ दिन से हम नशा नहीं करब हम कार पकड़ के उठ बैठ करै छी हम कान पकड़ के कहै छी आइ दिन से हम रूपचंद भैया के नहीं करत ओ पाओ गाय गाय तू जे हमरा छोड़ के चल जेबे तो हम अनाथ भऽ जाब गे बहू बिना हमरा नहीं बोलत हम बहू के मुँह देख के रह जाब लेकिन तू छोड़ के नहीं जो गाय हाँ भौजी हमरे जोरे पी ले छली कनी कनी आइ दिन से नहीं पिया देबे आ पियत त माय मर जाए हम कह देब अहाँके तू तो चुप कुत्ता आ कोट फुट्टा ई अर्जुन माँ कह के केहन होबा हमरा सिखबै छी फेर दुआ दिन वह कारनामा करब हम नहीं रहबे ना रही कि नहीं तोरा सब जोरे गाय नहीं रहते हम पूछ गेली एगो बात कहियो कथी है एहिमे अपना सबके कोनो गलती नहीं हो सब गलती वही सार डमरू पमरू के केना कह वही सार के कोन जरूरी छली कह के कत ढौआ देलकी कहनाइ के कि ओकर बाप छो अपना सब एना के कहि देने छलै हो डमरू हम सिगरेट खैनी गुटखा कुछो लेबो तऽ हमरा बहू के नहीं कहिया उ सार के ना कहि देलकै उहे तऽ हम कहै छी ओकरा कथी मिलली कहि के चल तऽ ओहि सार के पहिने डोज दै छी बहू आइ गेलै रे हौ अभी मन गरमायल है तऽ भागि गेलै मन ठंड हेतै तऽ चलि एतै लेकिन सार हम डमरू के नहीं छोड़बै चल। अर्जुन ला सार के खींच कऽ चुप्पा न धीरज भाले न चुपचाप रह, हम लबै छी ओ एने आउ त सार कोन गलती कऽ कथी लेली भेलो रे बहुत सब व्यवहार भऽ कथी भेलो हौ, हम सब जे सिगरेट लऽ के गेलियो ह तोरा सुगा लेखा पढ़ा देलको कि नहीं कहियो ह नहीं कहियो ह तो तोरा कह के कथी मिललो ह हाँ छोड़ के भागि गेलै हे हमरा ला धाक धमकी नहीं देखो जे कह दै छियो आइ पिया छी तनी हमरा देख देख एना के कहि देने छै नहीं हैं? कहि तोहर बहू हमरा मतार लगा के कहियो क्रिया खा त नहीं कहियो हौ, आ एकरा छोड़ के भागि गेलै तऽ तोरा बड़ निमन लगल हमरा छोड़ के चल गेलो सार भरखरे बियाह भेलो धिया पुता होतो त अपांगे होतो आ कहि देली त देह में तोरा आगि लागि गेलो देख रे रुको त देखी आयो डमरू भैया सिगरेट पीला पर बाल बच्चा पर असर पड़ी है। तऽ नहि पड़े है। तऽ तू रखै छह कैला, तू रखै छह कैला? रे हम रखै छियै एहि लागी हाँ। जब बूढ़ आदमी के पियला मजबूर भऽ जाइ है, बूढ़ में उ पिए है तऽ देह में एनर्जी अबै है आ ताहि दुआरे उ पी टेंशन भऽ जाइ है, तऽ ताहि लागी रखै छी हम। अरे भाई, आँय, आ तो सब जे पिए छै तऽ सार जवानिया में तऽ बूढ़ भऽ जेबै। और अर्जुन सही बात कही है। तो सही बात नहीं कही है। आय हो, तू टेंशन नहीं कर, हम जेबे तोरा ससुराल में तो भाभी के हम समझेबे बढ़िया लेखा, लेकिन तोरा क्रिया खाए पड़तो, 100% ठाना पड़तो। हाँ। कि आइ दिन से सिगरेट नहीं पीबे आ नहीं हम पीबे आब। ठीक है भाई, हाँ, एहन बात सब है ना तो हम जिंदगी में कहियो सिगरेट खैनी गुटखा के हाथ में लगेबे, लेकिन हमरा बहू के घरे लायब। हाँ तो हम जिम्मा लै छियो, आनि देबो, पीबो नहीं ना। चल दोसर के कथी कहबो? हाँ, सार अपन के मन गलती तो करी चल चोटिया दी, लेकिन केना चोटिया भी केना चोटिएबो, अपने सबके गलती। चल हे डबरू माफ करिया हो जे जो ना। कहा गेलो। भने सार छोड़ के भागि गेलो घर वाले। तू की टोला के कोनो छौड़ा एतै हमरा दुकान पर तऽ सबके घरे पैस के कहिएबे हम अपना टोल के आदमी के बिगड़ा देबै, पागल कहीं के।